भोरे उठि कऽ देह हाथ जे टटाइत रहै छै। भोरको ड्यूटी एगो बहुत खराब ड्यूटी छै। गगन के तले सुबह के 5 बजे पेट में दर्द उठे, हाथ में बाल्टीन, बाल्टीन में पानी, बाथरूम की ओर चले, नील गगन के तले सुबह के 5 बजे। जरलाहा के कहै छियै मनसा के कनि केबाड़ के ठीक करा दियौ, से नहि करायल होइ छै हथी बाग नहि तऽ। बाप रे, अरे बाप रे, पेट में एकदम ममोल दऽ रहल है, जेना बुझाय कि पेट में दर्द होइया ले बा, एते कटि के धाला लागि गेल हमरा। आ आ बाप रे बाप रे बाप रे, आ हा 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 हा, कतऽ दौ कतऽ दौ, हमरा कुछ समझ में नहीं आबै है। कहलिए थल माय के कि आलू कोबी के तरकारी ओते कलू नहीं बना, आ तैयो कलू बना देलकै, हमरा पेट में एकदम लहल मारि रहल है, जेना बुझाय पेट खराब भऽ गेल कि की थेने देले बा। हम ती तलू नहीं तलू, एना तलू की देखी बाथरूम में घुस जाइ छी। आ आ के छियै रे टटीबा बजर खसा रहे माना जाली झुकल रहो रे टाटी वाला देखली नहीं जे ओहिमे हम छियै बजर खसा देखल नहीं का टाटी वाला। ताहिमे हमर कोन गलती है तहन? हमर कोन गलती है तहन? हमरा धाला लागल है एकर बलि कटि अरे के। तो टाटी वाला देखै नहीं छली जे बाथरूम में लोग छै कि नहीं छै। बजर खसुआ खाली खाइते टा छ देहे टा छौ पारा से ना बुद्धि कतऽ गेल छौ? तऽ गेट बंद छलै तऽ हम की जाने गेलै ओहिमे लोक गेट बंद छलै तऽ तोरा खोल नहि जरूरी छल? हँ कि छौड़ी मौगी के निहारत नीक लगै छौ? मैं दे दे मैं आ की भेलै? कथी लए हल्ला करै? देती नहीं मोदी हमरा माले धारा फिले लगली बाथरूम में तऽ। किया मारली हमरा बेटा किया? ए हम छलहुँ बाथरूम में, अहाँके बेटा धड़ाक सनी खोलि कऽ चलि गेल हँ। तऽ जब अहाँ बुझै छियै जे हमरा बेटाके अगर ओते पासमे दिमाग रहितै तऽ ओ नीक काज नहि करितै रहए। अहाँ तऽ कमसँ कम समझदार छियै, ओ बकलेल छै, अहाँ तऽ नहि ने छियै बकलेल। आँय, आ तब जे अहाँ हमरा बेटाके एना मारै छियै से अहाँके एको रत्ती अपना मनमे केहनो सन होइए? नहि, हम बाथरूम में बैसल छलहुँ, ओ छोड़ा धरले से ना घुसि गेल हँ। तऽ अहाँ तऽ बुझै जखन देखलकै जे केबाड़ लागल छै तखन नहि ने घुसैके चाही ओकरा। तऽ हम तिरान देले ते ओमे लोट बैठल है, तऽ देवाली के खोलिए तऽ फतन खुलि गेलै, तिली लगेने लेते ना अंदर ते तिली उ ना लगैते तिली लगा। कथी किल्ली हम लगैतियै? किल्ली तऽ तूहे तोड़ि देने छी रे टटीबा। हम तऽ अथी तोड़ लिए तऽ तिली के। देख लियौ, अहाँ हमरा बेटा पर चढ़ल बढ़ल नहि रहू हरदम। कथी अहाँ बेटा पर चढ़ल बढ़ल? हमरा से घर हमरा बेटा के कहबै टटीबा? हाँ तऽ कहबै। हमरा नहि। तीन किया कहबै? तीन किया चार नहि फुट का कहबै? माल लगा देखे तीन नौ गला देलक गाल में। एते देखी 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 कहि देली हम। मार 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 धोतिया के मार देखी मार धोतिया। कथी देखै छियै? एकर बाती बसल बेटा चोर कोतवाल कोटा के ना हमर बेटा के तोरा अथी कर। तोहर बेटा छोड़ी मम्मी के निहान आन चीज ले तोहर बेटा बकलेल छौ, आन चीज ले तोहर बेटा बकलेल छौ, छोड़ी मम्मी के निहान ले तोहर बेटा बकलेल नहीं छौ। हम कथी देखलियौ? कुत्तो देखलियौ, कुत्तो देखलियौ। तोरे दुआरे तोहर बेटा एहन भेल छौ। अगर रहतै, अगर रहतै हमर बेटा। रहतै तऽ देखी देखी देखी। तोरा छोड़ देबौ। एकला तोरा की बुझल छै? एकरा की बुझल? लुक लुक लुक। एकरा हम धेने छौ, तू मार मार तोरा धेने छी, मार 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 एकरा धेने छी, मार मार हमरा खुनका थे, मार लको खुनका थे, मार एकरा मार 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 एकरा मार मार। तोरा बहुत चढ़ी। देखिए लोग तो तमाशा देख रहल है, तमाशा देख रहल है, देख रही लोग तो देख रहल तमाशा। जा छो पुलिस केस कऽ देबौ जब बेटा आयल रहो हमरा मुँह दाबै ला, बुझलही? पुलिस केस कऽ देबौ, हाँ कहि देबौ। अगर जो ने गए, अगर पुलिस के हम अपना जेबी में लऽ कऽ चलै हाँ, छियै। तऽ तखन अहाँ जखन जतऽ एतै जाइके ना, ततऽ तऽ जाउ। दुनू माय बेटा अपना जेबी में लऽ कऽ पुलिस के जइहऽ। पहिले तोरा ससारि लेबो नीक तोरा जकाँ। ससार दो, पुलिसवा ससार दो। नीक जकाँ। दुनू माय बेटा के पुलिसवा ससार दो। हम जाइ छियौ, देखिन तू। मैं दे ओतरा थी माफी मांग लेना हमरा थे रे गलती भऽ बजर खसबो की लगल छौरी मग छौरी मग कथि मग के पहिले घेरा दे दे रे लुक ना तोला तब के धगला के टक्कल में हमरा धालो थतै गया लुक पहले हमरा धाला फिले के तकल बाद के थे लुक बाप रे चलो क्या करके मग कहल के थाना पर चल जेबै आ थाना पर चल जेबै तऽ कहू पुलिस वा चलि तऽ हमरा पुलिस से बड डर लगैया डरे तऽ कहि देलियै जेबी में रखै छियै लेकिन पुलिस के देखते माथा छुल छुल उठे लगैया भैया बाप रे बाप अरे छोरा रे रे भेलो हगल रे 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 टाटी वाला भेलो हगल निकल रे मग जाइ छै थाना पर रे के हा गेल हन कनियाल बसले हा के देना पूरा क्लियर फिर अरे टाटी वाला केनियो हगल हो एगो नेरी निकल एगो नेरी रे बाद में भर दिन हगैत रहिए रे चल जेतो मौगी थाना पर त ल जेतो हगले गाड़ी पुलिस बा पकड़ के लुक दो लुक दो पेंथुआ खोले दे पेंथुआ खोले दे रे जल्दी निकला सारा धुआ रे लुक ना गए अरे टाटी वाला चल ना जल्दी हमरा डर से यहाँ देह थरथरा रहल ये आब हमर मन कनी हल्का भेलो आब तनी मन हमर हल्का भेलो तखनी सारा धुआ मन हल्का होइ छौ मौगी अगर गल्लो आइ थाना पर त हम नहीं जाय वाली छौ हम ल जाओ टाटी वाला गई त हम कुत्तो ने देखलियो मौगी के फटाक थाने ना के गेट खोल के मौगी खाला भ गेल कुत्तो देखलिए थोली हां कहै छलो मौगी जे कहबै मुंह दबै छले हमर त चल ओकरा ते माफी मांग लेती हाथ बोलल कतऽ गेल रो टाटी वाला रह जल्दी आ ना रो मंगला मंगला के मैं हमरा मिल के मारलक ह पेखाना में बैसल रहो टटीबा घुसि गेल बुझलहिन आ जहन कहलिए जाइ छियो केस करै लए तऽ कहैया कि जे पुलिस के हम अपना पॉकेट में राख आ सबटा ई सौतीन के हम पॉकेट में रखनाइ देखा दै छै आ ई बेटा आन चीज लए एकर बेटा बकलेल नहि छै छौड़ी मौगी के निंगारै लए आ माय सौंसे गाँव में की कहै हमर बेटा बकलेल यऽ आ निंघारे तऽ ओकरा बेटाके बड्ड नीक लगै छै जल्दी आउ अहाँ आइ हमरा जेबाक यऽ जल्दी आउ हँ राखै छी जल्दी आउ अहाँ ये कनिया सुनू ना कथी सुनू ना हमरा आब किछु नहि आब अहाँके सबटा पुलिस करत हे सुनू ना देखियौ थानो पुलिस कऽ कऽ परो पंचायती कऽ कऽ लोक समाजे में रहै छै आँय आब तखन तऽ मार अहाँके तुझकी छलै दुनू माय बेटा मिल कऽ हमरा मारलहुँ हँ गलती भऽ गेलै ये दो गलती तऽ भगवानो माफ करे गलती भऽ गेलै देखियौ कनिया केकरो माय के सोझा में केकरो बच्चा के मारबै तऽ बर्दाश्त होइ छै से आ कहू बर्दाश्त नहि होइ छै तऽ बच्चा के अहाँ सिखेबै ने यै तऽ हम कहा ई हम नहि कहलकै हम नहि। सखी सब बात कहलकै ओ बैठल रहे हम खोलि देलियै तऽ मारबो केलियै तऽ तखन अहाँ किया ने पूरा बात बुझलियै जे अहाँ दुनू माय बेटा हमरा मिल कऽ मारै छै हमला मेहमान लग बद में देखै छी तू तल के फोल देलक हन दंता थे बद मेहमान लग हन अहाँ हमरा बेटा के मारैये लगलियै तऽ हमरा गुस्सा चढ़ि गेल ते अहाँके हम कहलियै पैर पकड़ै छी कनिया जे भऽ गलती भऽ गेलै गेलै, हम से अपन तान बच्चा पकड़ै सब छी। माफ कर दियौ हमरा बेटा के अब भूलि जाइए आ देखियौ कनि कनि लए थाना पुलिस करबै एहिठाम पुलिस तुलिस आर अइतै तऽ बुझि लै छियै अहूँके इज्जत प्रतिष्ठा मेन जायत। आइ हमरा देखलक या काल्हि दोसर के देखतै परसू तेसर के देखतै एकरा तऽ आदत भऽ गेलै या। अंगना में हाथ गलत किया लेकिन बाथरूम के गेट नहीं खोले ले जइहे तू अंगना में फेर किया कहै छै ओकरा नीक चीज सिखबियौ की करिए कहू कनिया हम असगरे छियै चल जाइ छियै दूगो बकरी के पत्ता आनै लए चल जाइ छियै गाय के दूगो घास आनै लए घर में खाय लए पकबै छियै आ जहाँ ने ई देखै छै जे कियो गेल हँ लैटरीन आ कि तखने एकरा लगै छै आ तऽ गलती भऽ गेलै पैर पकड़ पैर पकड़ गलती भऽ गेलै माँ माफ कऽ दिअ देखियौ आब माफ कर दिए है माफी मंगला से भगवानो सुन लै छथिन अच्छा ठीक छै जाउ माफी नहि मांगू जाउ ठीक नहीं लड़ाई झगड़ा थाना पुलिस करबै या हँ ठीक छै धोतिया कहीं के तू हमरा एते दोल दोल से कैला माले थेला रे भगतिया नहीं देखैत रहे तऽ मौगिया थाना पर चल जेते रहे दौड़ कऽ एते दोल थे मालल दाय हल्के थे मने मिलते कोई बात नहीं चल गरम पानी से सेक कमल हम लगा देबो ठीक हो तब